दरभंगाक एम्सक जमीन के लऽ कऽ चलि रहल विवाद आब लगभग खत्म भऽ गेल अछि। गृह मंत्री अमित शाह के अपन यात्रा में भेटल फीडबैकक गप करी, प्रधानमंत्री सँ दरभंगा निवासीक मेट्रो में भेल मुलाकात, ई सब के देखैत एहन कहल जा सकैत अछि जे ई मुद्दा लगभग सुलझि गेल अछि। मुदा आब केवल नीतीश सरकारक गप रहि गेल अछि। सी वीडियो में इएह खबर सविस्तार कहब, मुदा ताहि सँ पहिले नमस्कार। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हाल समाचारक संग हम छी राशि। जनतब दी जे बिहार में पटनाक बाद आब दोसर अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान मने एम्सक रास्ता साफ भऽ गेल अछि। केंद्र सरकार बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमारक गप मानि लेने अछि। एम्स ओतहि बनत जतय बिहार सरकार जमीन दऽ कऽ मिट्टी भरेबाक काज शुरू केने छल। जनतब दी जे मिट्टी भराबैक काज शुरू भेलाक बाद केंद्रीय टीम एहि जमीन के डुबाउ बतबैत दोसर जमीन खोजबाक आदेश देने छल, जाहि पर पूरा मिथिलांचल मे राजनीति तेज भऽ गेल छल। आब भाजपा सांसद गोपालजी ठाकुर अमर उजाला सँ बातचीत मे कहलनि जे बिहार सरकार केवल एकटा काज करा दैत तऽ एम्सक निर्माण ओतहि करबाक लेल केंद्र सरकार राजी भऽ जायत। भाजपा सांसद गोपालजी ठाकुर कहलनि जे बिहार सरकार जे जमीन देने अछि ओकर सही तरीका सँ समतल करवा कऽ केंद्र सरकार के देल जाय। हमर सरकार वएह शोभनक बाईपास वाला जमीन पर एम्सक निर्माण आरंभ करायत। जनतब ई हो जे पूर्व सँ सांसद सब ई घोषणा केने छलाह जे ओ गांधी जयंतीक मौका पर एम्स निर्माण स्थल शोभन बाईपास वाला जमीन पर भाजपाक दिस सँ धरना देता। एहि बीच सांसदक बयान एकटा नव राजनीतिक शुरुआत कऽ देने अछि। सांसद गोपाल जी ठाकुर कहलनि जे बिहार सरकारक द्वारा देल गेल शोभन बाईपासक जमीन पर भारत सरकार दरभंगा एम्सक निर्माण लेल तैयार भऽ गेल अछि। ओहि जगह पर केंद्र सरकार एम्सक डायरेक्टर सेहो बहाली कऽ देने अछि। मुदा पहिले बिहार सरकार डीएमसीएच मे 81 एकड़ जमीन देने छलाह, जाहि जमीन पर झंडोत्तोलन सेहो कयल गेल छल। ओ ई आरोप सेहो लगौलनि जे बिहार सरकार एम्सक निर्माण काज मे लटकाबैक भटकाबैक काज कऽ रहल अछि। हम सब ई नहि होबय देब। हम बिहारक सरकारसँ मांग करै छी जे शोभनेमे हुनका सबके एम्स बनेबाक इच्छा अछि तऽ ठीक, वएह भूमि पर मानकक अनुरूप जमीनके ठीक करि कऽ केंद्र सरकारके देल जाय। केंद्र सरकार ओहि जमीन पर एम्सक निर्माण करत। अहाँ सबके मोन हैत जे ओहि भूमिके पूर्वमे बिहार सरकार द्वारा शोभन बाईपासमे एम्स निर्माणक 153 एकड़ जमीन केंद्र सरकारके देबाक लेल नियार कयल गेल छल, जकरा केंद्रसँ आयल टीम लो लैंड बता कऽ ओतय एम्स निर्माणक लेल मानकसँ इनकार केने छल। केहन लागल ई रिपोर्ट से नीचा कमेंट बॉक्स में लिख अवश्य पठाबी। अहिना देखैत रही मिथिला चैप्टर। कैमरा पाछा सहयोग करल छथि विशाल, हम छी राशि। धन्यवाद, नमस्कार।